नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और संयुक्ताक्षरक अभ्यास में दू वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ चुकलहुँ। 3 और 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक पहिल दिनक अभ्यास सेहो कऽ चुकल छी। तऽ आइ दोसर दिनक अभ्यास में 3 और 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक दोसर दिनक अभ्यास में किछु मुख्य मुख्य संयुक्ताक्षरक चर्चा करब आ ओहि पर में जे छै से विस्तार से केना लिखल जाय से देखब। और संगहि स्क्रीन पर जे देख रहल छी दायां साइड जे ओहि पर आधारित किछु शब्द सब छै, ओहि शब्द सबके अहाँ सबके अभ्यास सेहो करैके अछि। तऽ एक एक अक्षर के एक एक संयुक्ताक्षर के जे छै से विस्तार से देखै छी। जेना व, क आ र। अहाँके ध्यान हैत पहिल अभ्यास में अहाँके हम बतेने रही व, क आ य के संयुक्ताक्षर। तऽ व, क तऽ ओहिना हेतै, ई व, क, य के एहि तरीका से। आब देखियौ व, क आ र के संयुक्ताक्षर। तऽ व, क, र के लेल ई व आ क के संयुक्ताक्षर तऽ एहिना रहतै, ई बनलै आ नीचा में ई र लगा देलियै, तऽ ई भऽ गेलै व, क आ र के संयुक्ताक्षर। ई देखियौ व, ख आ य के संयुक्ताक्षर। तऽ व आ ख एहि तरीका से लिखलियै आ एहिमे एना के जे छै य ई एतऽ ई आकृति लगा देलियै, तऽ ई भऽ गेलै व, ख आ य के संयुक्ताक्षर। ठीक तहिना देखियौ व, ग आ य के संयुक्ताक्षर। तऽ व, ग के संयुक्ताक्षर एना लिखै छियै, आब एहिमे य लगेबाक छै तऽ ई आकृति एना के जोड़ि देलियै, तऽ ई भऽ गेलै व, ग आ य के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित किछु शब्द सब छै। आगाँ देखियौ एकरा एक बेर विस्तार से फेर से चर्चा कऽ लै छी। देखियौ व, क आ र के संयुक्ताक्षर। ठीक, ई भऽ गेल व, क, र। देखियौ व, ख आ य के संयुक्ताक्षर, ई य लगा देलियै। तहिना देखियौ व, ग आ य के संयुक्ताक्षर। तऽ व, ग के संयुक्ताक्षर एना लिखलहुँ आ ई आकृति एना कऽ लगा देलियै, तऽ भऽ गेलै व, ग आ य। अगर ध्यान देबै तऽ जेनाकि दू अक्षर के जहन संयुक्ताक्षर छलै उएह पर आधारित छै, आगाँ में तेसर लगलै तऽ कोन तरीका से लगै छै से अहाँ सबके ध्यान राखैके। जेना देखियौ व, ग, य के संयुक्ताक्षर लिखल यऽ, देखियौ व, ग आ मे र केना लगतै, तऽ व, ग के संयुक्ताक्षर ओहिना छै, एहिमे नीचा में र लागि गेलै। देखियौ व, घ आ एहिमे र लगलै। ठीक तहिना देखियौ व, घ आ य के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै, एना के ई आकृति आ ई एना के लागि गेलै य। ठीक छै, तऽ एहि तरीका से जे छै से एतऽ ई डेढ़ हेतै, व, ग आ र में डेढ़ छुटि गेल छल, ई एना के व, ग लिखलियै, र के संयुक्ताक्षर भेलै आ ई डेढ़ हेतै एतऽ ऊपर में, किया तऽ व आ ग के संयुक्ताक्षर छै ई ओकर साथ में आबि रहल छै। आ जाहिमे एना ख छै या ग छै तऽ ओ जस्ट ओकर नीचा में आबि रहल छै सीधा सीधा। तऽ एहि पर आधारित शब्द सब सेहो छै, जेना संग्राम, आग्री। तऽ एहि तरीका से जे छै से आइ जतेक किछु मुख्य मुख्य 3 और 4 वर्ण से संयुक्ताक्षर जे छल दोसर दिनक अभ्यास में आइ चर्चा केलहुँ अपने सब आ एक एकटा संयुक्ताक्षर पर विस्तार से जे केना लिखल जेतै ताहि पर अपने सब चर्चा केलहुँ। सबटा संयुक्ताक्षर और शब्द के 10-10 बेर लिखे के अभ्यास करू, मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।